चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। पत्रिका लो, पत्रिका, पत्रिका लो, पत्रिका, ताजा खबर आइ के ताजा खबर, ताजा खबर। ओ पत्रिका लो, पत्रिका, ओ पत्रिका ओ ताजा खबर, एमसीसी लागू होबे वाला भऽ गेलै। की सब छै पत्रिका में? बहुत कुछ छै। ताजा खबर जी, सस्ता दाम, बहुत बढ़िया काम। पढ़ल जाओ, पढ़ल जाओ। ए ताजा खबर, ताजा खबर। कथी के, कथी के ताजा एमसीसी खबर? पास होबे वाला भऽ गेलै, एमसीसी पास होबे कथी? वाला भऽ गेलै, एमसीसी पास होबे वाला आउ भऽ गेलै। कथी, नया आउ खबर, नया कथी? खबर, ताजा खबर जी, पढ़ल जाओ, ताजा खबर। ए पत्रिका ले, पत्रिका, ताजा खबर, ताजा खबर, मात्र 5 रुपया दाम, लाखों के काम। ताजा खबर, ताजा खबर, एक बेर जरूर पढ़ू ताजा खबर। ओरिजिनल दूध खेला से 10 पैसे। ताजा खबर, ताजा खबर, पत्रिका लो, पत्रिका लो, ए ताजा खबर, ए तब पत्रिका लो, ताजा खबर, ताजा खबर। हाँ, देखो ना, देखो ना हो, 10 पैसे के मृत्यु भेलै या ओरिजिनल दूध खेला से। अरे जते हम बेचै छी तते तही एरिया में तोरा बेचल आबै एक अरे हमर एरिया ई है, सब दिन हम एहिमे आबै छी तऽ अरे हम आबै छी कि तू आबै छी सब दिन? अरे ए एरिया सब दिन चपाट के हमर है। सब तोरा कहै छौ। कस्टमर सब लाबा, हमर लाबा, है। लाबा। तू हमर कस्टमर छीने छै। देख, जतबे काम करै छौ अपन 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 एरिया में बेच। तऽ तोहर एरिया ओहि साइड के छलो, तू आई रास्ता देखी हमर देखी कस्टमर के तू नहीं कैंपस छी। वाला एरिया हमर है कि ना रे? एने सुन, एकटा बात। कनी एने सुन, एकटा बात कह तऽ रे, तू भरि दिन में पत्रिका बेच कऽ कमाइ छै कते से कह। कते कमा लै छी? बस मुश्किल से 250-300। 250-300 बस। आँय? हाँ। अते कमा आ तू कते कमा लै छै से पहिले कह ना। रे, तऽ पत्रिका हमहूँ बेचै छियै तऽ हमहूँ ओतबे ने कमाइत होबै। अरे एकटा बात कह तऽ, सब दिन जे ये 200-250 रुपया के जे कमेबे। अरे सुन न, आ 250 कमाइ छी तऽ घरे कते दै छी तू रो? बस खा पी कऽ बचा कऽ 50 रुपया। 50 रुपया? हाँ। ओहिसे जिंदगी चलि जेतौ? उहे बात तऽ हम तोरा कहै छियौ। उ बात तू हमरा कहै छै? हाँ, अरे भरि दिन में 200-250 रुपया एकटा के बात कमेबे। हमरा हिसाब से कनी बेसी कमाइ के सोच ना। अरे हमरा जे बुद्धि रहे तऽ हम ई पत्रिके बेचती। तऽ तू ही कुछो दिमाग लगा के कह ना। ए सुन, चल आइए साइड में आ। हाँ, चल चल। तऽ बैठ कऽ कुछो चीज कनी सोचै छी, बुझली ने? देख तऽ पत्रिका बेचैत बेचैत रौदा में फेटाइत फेटाइत भरि दिन में बचै कते? से कहियो 250 तऽ कहियो 300 खर्चा काटि। हाँ। आँय? आ ओही में परिवार चलाबऽ के आ मान के चल, अखनी तू कुमार छै। हाँ। आ बियाह होतौ तब कतऽ से खर्चा जोड़बै? केना कऽ पुगतै? उहे चीज कहै छौ ना, ओते दिमाग लगा ना ओते चीज के। हमरा जे दिमाग रहे तऽ हम कहबे केलियो, कए बेर कहियो रे पत्रिके बेचती, तू अपन दिमाग रे लगा ना। रे, दिमाग खोजबही तब ने होते दिमाग। खोजबै? हाँ। खोज कऽ कहीं दिमाग भेटलै या? हम जते कहै छौ तते बात सुन। कह। ई पत्रिका तत्रिका के गोली मार। हाँ। आ चल खोजै छी कोनो आइडिया, मतलब कोनो दिमाग लगबै छी, बुझली ना? हाँ। आ जैसे कि बेसी कमाइ हो। 200-250 कमा के कहतो कोनो कोनो अभी के समय में कथी होतै? रहतै कुछो? कहलियो तऽ 250 रुपया कमाइ छी तऽ 50 रुपया घर में लऽ जाइ छी आ 200 रुपया के खाइयो हाँ, जाइ छी तऽ भरि हमर दिन। साथ देबही तू से कह। एकदमे देबो की। तऽ से हे लेकिन पता से नहि, पता एकटा नहि। बात कहि दै छियौ, गलती काम में नहि फंसबिहे। देखी, बेसी कमाइ के सोचै के लागी ना हम्म। किछु करऽ पड़तौ तब मात्रे होतौ। हाँ, किछु तऽ करही पड़तै। हाँ, हाँ। बुझली ने? हाँ। तऽ खोज हाँ। जे केना कऽ बेसी कमाइ हाँ। से चीज के खोज करऽ पड़तै, बुझली ना? हाँ, बुझलियै की। बुझली ना? तऽ ओकर प्रयोग कर, दिमाग के प्रयोग कर हम्म। आ कोनो चीज एहन चीज खोज जैसे हम तू बेसी कमा सके, ई पत्रिका बेचे के काम से मुक्ति पाबे सके। मुक्ति पाबऽ चाहै छी। बुझली ना? चल न तऽ। तऽ एहने कोनो बुद्धि लगो। बुद्धि? हाँ रे। हाँ। बुद्धि। बुद्धि। एकटा काम कर। हाँ। चल। हाँ। कोनो न कोनो बुद्धि लगबे करतै, बुझली कोनो ने? ने कोनो बुद्धि लगबे हाँ, करतै। आ बुद्धिए से दुनिया चले है। चले है। बुझली कि ना? हाँ, चल चल। अपनो सबके कनी पर्सनालिटी सब चीज बना। अरे रुक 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 रुक, ई बोरबा कथी करे रो, ई देखी त रे आइडिया एगो बुद्धि हमरा दिमाग में एलो। लिख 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 तोरी के। हां एगो बुद्धि लिख। चल एलो। कोरंते रे कोरंते लिख। कोरंते रे कोरंते। हां कोरंते रे कोरंते। कोरंते रे कोरंते। हां एगो बुद्धि त भेलो कि ने? हां बड निमन दिमाग लगा लेले। खोजबै त कथि नै होतै। लेकिन एगो चीज कहत, ई ई कोन बुद्धि भेलै, ई कथि करतै रे? तोरा दिमाग में काम नहीं करतो, बुझली ना? हां रे कतो काम लगतै ने, तू लिख लेले ने। हां लिख कोरंते रे कोरंते। हां पूरे लिख। चल ना आरो चीज खोजै छी, कतौ एहने बुद्धि सब भेटतै। हां तब ओकर जोगाड़ करऽ पड़तै ने। हां ई त लिख लेलियो रे। तू त हमरा फंसा के धऽ देले। त कथि फंसा के धऽ देलियो हम? रे ई जाइ छै आ जेहो ने सेहो लिखै छै, तैसे कोनो काम लगतौ? रे काम लगतै आ कि नहीं लगतै से समय औतै तब ने बुझबही, कि पहिले ही बुझ लेली? हां से कहता चल चल, पहले पहले प्रयोग केले नहीं है आ तभी पहले ही कह। अरे हां कथि है उजरा ओइ पोखरी में? अरे रे उ बोकला है रे, ओमे माछ जे है हां से तकैत रहे, एना के मुड़ी उठा उठा के तकैत रहल आ जहां आयल कि टपक दब टिप लेलक। अरे एगो बुद्धि लिख, एगो बुद्धि लिख, एगो लिख। एहिमे कथि लिखबी? तू लिख ना, हम जे लिखबै छियौ से लिख। ले क क क क दोसर बुद्धि लिख। हां गर्दन उठा के किया तकै छै? उठा के कैला तकै छै? उठा के कैला तकै छै। तकै छै। देखली जगह जगह पर बुद्धि है, लेकिन बुद्धि खोजऽ पड़तौ तब त कथि लिखौलियौ तोरा हम? अच्छा चल, जहिया काम लगतौ तहिया बुझबौ। हां चल चल, तोरे सब चीज काम लगतै। हाँ। लेकिन समय पर। समय अरे बढ़िया बुद्धि भेटतै ना, आ ओकरे जोगाड़ करऽ पड़तै ने। हां अरे छोरा सब एना केला करे रो, ओए छपकल है केला। रे ई त चोरी नुका खेले है ने, हां तैला छबैक गेलै। अरे एगो बुद्धि लिख, एगो बुद्धि लिख, एगो और बुद्धि लिख ना तू। इहो बुद्धि जे हम कहै छी से बुद्धि लिख। छपकल किया छै? ए छपकल किया छै? हां छपकल किया छै? किया छै? हां भेलो ने, इहो बुद्धि। तीनटा बुद्धि भेलो कि ने? ई बुद्धि भेलो रे। त बुद्धि नै भेलै तोरा, कत काम देतौ ई बुद्धि? रे काम कत देतै, तू हमरा पर छोड़ दही ना। चल तू चल हमरा साथ दही ना खाली। तू चल, जे जे तू कहै छै से से हम करै छी। से से कर, देखी ने समय औतै ना सब जोगाड़ होतै। ए तू त हमरा बेकार में फंसा देले। रे बेकार में कथि फंसा, तू त औगताइए जाइ छै, बुझली ना? हरेक काम में तू औगता जाइ छै। ए जेहो 2 रुपया हम कमाइ छलियै बेच के, सेहो तू हमरा रोकबा देले। रे त तोरा बेसी कमाइ के हौ कि नहीं से कह हमरा पहिले। से त कमाइ ले के नहीं बेसी सोचतै? औगते भी तब होतौ। त ले ना, ले चल, आ जे कहबै से हाँ। करै छु। ले बासो ले ए तोरा हल्ला करे हौ। अरे एकटा बुद्धि लिख, एकटा बुद्धि लिख तू। ई एमे बुद्धि लिखियो? आ तू लिख ना, जल्दी लिख ना, हम जे कहै छी ततबे कर। ले क कथि कथि लिखियो? लिख। हां बासो रे बासो। बासो रे बासो। हां लिख ना। बासो रे रे बासो। बासो लिख लही? हां लिख लियो। बासो रे बासो। हां बासो रे बासो लिख आब लियो। 4 गो बुद्धि त भेलो। भेलै रे ई 4 गो बुद्धि के चल अपना सब बेचै छी। 4 गो बुद्धि बेचबिही? हां बुद्धि कहूँ बिकेले या? रे बिकेतै नै रे, जेकरा बुद्धि नै रहतै हाँ। से बुद्धि किनतै कि नै किनतै से कह। हां तब इहे 4 गो बुद्धि बेच क देखिए कते ढुआ होई। तू चल चल, जतबे चल। कहै छौ ततबे कर। होतै ले चल होतै। ए बुद्धि ले जा बुद्धि, ए बुद्धि ले, ए बुद्धि ले जा बुद्धि, ए बुद्धि ले बुद्धि। जोर से हल्ला कर ना, जेना खेने पीने नहीं रह सके को के आवाज निकलत काहे ने जोर से? ए बुद्धि ले जा बुद्धि, अरे बुद्धि ले बुद्धि। कैला हँसै छ? हां कथि कहै छ? कथि बेचै छै? बुद्धि नहीं सुनलह गा, कहलियै गा पत्रिका बुद्धि के नाम अलुआ बुद्धि। ए नहीं ओ हमरा सब ला बुद्धि है, हम उ बेचै छियै। बुद्धि बेचै छी? हाँ तोरा लिए के है कि नहीं से कहा ना था। हां लेटो होय हमरा सब किनका हमरा मन के स्थिर होबे देला, माने बुद्धि बेचै छी। हाँ अच्छा ई कहता तोरा बुद्धि हो। हाँ आ केकरा नहीं बुद्धि? आ जकरा नहीं होते बुद्धि सीहे लेते, सबके बुद्धि रहबे करे है। तू कथी कह चाहे छो? हम तोर बात नहीं बुझै है छियौ। रो, ई दुनिया सब मूर्ख है, उल्लू है, आ तू ही दुनू बुद्धिमान छे। से हम कहलियै ग, से हम कहलियै ग। आँय? हम सब अपन बेचै छी। आ की चढ़ा लेले छै भोरे भोरे? एहन बात नहि कह, से कहि दै छियौ। हाँ? ये ई भाषा तोरा सुन के कतऽ से लो बुद्धि लेबू? बुद्धि बुद्धि है तब कहै छियौ कि ओहने तोरा कहि देलियौ ग। तोरा पास बुद्धि हौ? तने है बुद्धि। देख देख देख, देख हाथ नहीं लगाबे से कहि दै छियौ। पॉकेट में रहे है बुद्धि हाँ। कि दिमाग में? तऽ दिमाग के बुद्धि हाँ। तो बेचै छी और दोसर के ई छोड़ा बुझाइया बुद्धि लेते कहीं तो लेबही बुद्धि। जा तऽ कहि रहल छी दुनू आदमी बुझाइया गांजा पी के अलैया ई लोक के लेबा बुद्धि लेबा। बुद्धि लेबा बुद्धि। लिया के है त ला, नहीं तो चुप चाप जा। आइ रौ, हमरा तऽ ई कनि मशीन ठीक करऽ के हौ, तोहर बुद्धि हौ ओहिमे लगो तऽ कनि। तो हमरा लग जे बुद्धि रहते हम से बेचबै देबो आ कि मशीन वाला के देबो हम? अच्छा बुद्धि बेचै छी? हाँ। ओ बुद्धि बेचै छी? हे झूठे के हमरा सबके टाइम पास नहीं करा। हाँ। लिया के है त ला। एना कर, आ नहीं- एना कर ना। आँय? हमरा तऽ ई मशीन कनि ठीक करे के छला, हमर बुद्धि काम नहीं करैया, कनि तू अपने बुद्धि से खोल के देखा दे ना। तऽ हम कोनो मिस्त्री छी जे खोलि नहीं दे? नहीं, एकरा फ्री में बुद्धि दिए कैले? हाँ, कैला देतो? कैला देबै? कैला देतो? अपन अरे। तू अपन काम कर, देखा हम अपन काम पैसा करब। लाबे ना तो बुद्धि देबे की? ए, बुद्धि एना कर ना। हाँ। एहि सबमे तऽ नहि केकरो बुद्धि के कमी। हाँ, तो तू ही कह लाग तू ही कथी कहै कनी उहे हमे तऽ देख कहै दे। छियौ। हाँ। तो बड्ड बुद्धियार छै। हाँ। तऽ तो बुद्धि बेचै छै। तऽ हमरा सबके झूठे के कैला घुरिया देला? नहीं नहीं घुरिया नहीं, के- फ्री में हम घुरियाबै कैला- नहि छियौ। तब? हम तोरा सुन के रास्ता देखबै छियौ। हाँ। उमेर हौ अखनी कमाई धमाई के, कि लोग के जे उल्लू बनबै छी, लोग तऽ मारू लगतौ तोरा सबके। कैला? कैला मारते? हम कोनो गलती केने छियै? हम सुन गलती केने छियै? तऽ बुद्धि बेचै छै? हाँ। हे अगाड़ी जो। हाँ। बुझली? हाँ। महारानी जी के घर है। कौन महारानी जी? मालूम ना हो? अरे ओकरा डर से तऽ खर डरे ए छै। ए ए हम बुझि गेलियै। हाँ। तऽ कथी ओकरा में? ओकरा बुद्धि के कमी है। हे, महारानी के? हाँ। महारानी के कहीं बुद्धि के कमी भेलैया? दुर्बुल्लू कहाँ के अरे, ओकरा तऽ पूरा जे छै एरिया चलबऽ के है ने। हाँ। से तऽ ओकरा हम तऽ पूरा एगो घर चलायब। हाँ। आँय, आ हम एहि दमकल के मिस्त्री छी तऽ दमकल बना, हम हेलीकॉप्टर तऽ बनबऽ नहि जेबै नहीं। से बात दमकल तऽ के ठीक। मिस्त्री छी तऽ दमकले बनायब नहि? बात तऽ आ ठीके कहै ओकरा छौ। तऽ पूरा एरिया चलबऽ पड़ै छै, तऽ ओकरा बुद्धि के कमी, बुझले? हमरा सबके ओहन बात नहि सिखाबा, बुझला? ई झूठे के हमरा तोरा टाइम बर्बाद करू। निमन बात कहै छौ। निमन बात महारानी की जी ला कहबा जो तू? महारानी जी तऽ ला एके जो। बार सीधा सीधा कहि देतो हमरा बुद्धि नहीं लिए के है तऽ नहि होइतै? नहि होइतै। तऽ महारा फल्ला ला जो चिल्ला ला लो जो। हाँ। जेकरा लिए के होतै से अपन लेतै ने। चल चल चल, अपना सब कथी में धैले छै बुद्धि? बुद्धि कथी में हम रखने छियै ने। हाँ। तोरा लिए के है तऽ कह। फ्री में कैला दिया तोरा? हाँ। तऽ बुद्धि कथी से जोड़ि के देबे सोझे बुद्धि के? जोड़ि के रुपया दऽ दे दे। हम देबो। ले रुपया। कते रुपया लेबे बोल, कते रुपया लेबे? एगो बुद्धि के 1000 रुपया। 1000। हाँ तऽ कथी में हमरा कोनो ओकर तऽ हम तोरा ई बुद्धि लिख के दऽ देबो। हाँ। ओकरा लिख तू के दऽ देबे? हाँ, तऽ कथी? तऽ ओ बुद्धि हमरा भऽ गेलै। तऽ नहि होतौ प्रयोग करबा। जो जो ना पागल नहीं कर, जो ना दुनू गांजा पी के आयल छै। ए, हम बुझै छियौ ए, ने। तऽ बेसी गांजा पी के आयल छै दुनू, झूठे हम के बुझै हमरा छियौ। सबके टाइम बर्बाद नहीं करे, चल चल अपना ए, सब बेचे चल। सुन ना, अगाड़ी देखै छी वा? हाँ। महारानी जी के घर आ अरे हम ओहिठाम जे- कतौ बेचब बुझि तै से लेलियै, तोरा कोन बुझि लेलियै, मतलब? हम बुझि सब लेलियै, जाइ तोरा छी। लिए के ना हाँ। हो, बुझलहो ने? आ हम सब अपन बेचै छी तऽ अपने बेचै- लागी बेचै छी ने। बेचबे ने, ओहि महंगो हम सब देबू है, 5 रुपया 10 रुपया देबू, जेना लोग भीख मंगा के दै है तेना। ओहन हम लेबो नहि करै छी, हम सब बुझलह कि महंगा नहि? छी। हाँ। नहीं रे नहीं, भाई, तो सब देखै छी देखै चल, छी चल, केना चल। बजे बुढ़बा। चल ना, चल तो चल सब ना। बुद्धि वाला छै, हमरा मान मानऽ पड़ल, तो सब बुद्धि वाला छै। बुझलियै, भीख मंगा तोरा नहि। बुद्धि नहि चाही। ए, से कि नहि? तो महारानी जी ला जो ना, तो हम निमन हम बात कहै। कतौ जाबो ओइसे तोरा काम नहीं, हम हाँ, सब जाइ चल, छी। चल। चल, चल। सुन ना, सुने ना, कहै छियौ सुने ना। कथी कहै छा फेर बात? फेर महारानी जी ला जई है। हाँ। तऽ हमरे जी का बुड़बक नहीं बनैया है। कैला? ओया कनी तरीका से जई है। तरीका से हम अरे एक हम जेबे सब नहि तऽ करबै। कहलियै, केना हम जायब कैला हम? जायब? अरे तऽ फिर तो केले तो सबके नहीं बुद्धि है। तोरे कहला से सबके बुद्धि। अरे तो बात बुझ ना। पूरा के ठिका तोहे लेने छौ जेना काहे ने? बिकलौ अखन देखला तो तऽ भोरे से घूमै छै। अरे बिकबे करतै नहि। आइ नहि आँय, बिकेतै तऽ काल्हि हम बिकेतै। निमन रास्ता बतबै छी, दूर पागल सब कहाँ के या तऽ भोरे भोरे गांजा नहीं पी। ए तोरा बुझाय हे। कथी हम सब छोड़ा, आर कोई एकरा झूठे काम के नहीं दिमाग भेटै छौ चटै तऽ है। बस सोचि लै छै आ भऽ गेलै। तो जो ना महारानी जी तो के अपन बात अपने ला राखा। बुझला ने हमरा सबके जे करे के हम करे जो करे छी। महारानी जी लग चले जाइ है झूठे के टाइम बर्बाद करे हमरा सबके। बुद्धि बेचै छै आँय कहा कते लोकके उल्लू बनबै छै। अखन तो हमरा तोरा समाजमे एहन लोक भेटै छै, कहै छै बुद्धि ले बुद्धि। हम कहलियै तौल के देबे कि नापि के देबे? है दिमाग से देबो। अरे तोरा दिमाग हमरा दिमाग नहीं है, हमरा बुद्धि नहीं है। अच्छा ठीक छै, जाओ जाओ महारानी जी के देबै। महारानी जी के भऽ सकैए महारानी जी बुझि लेलक कहीं बढ़िआँसँ तऽ ओही ठामन दुनूके स्वाहा स्वाहा कऽ देत। हमरा जे काज छै हम काज करै छी। बुद्धि ले जा बुद्धि। रे बुद्धि बेचे वाला एनी आता। ओए बुद्धि बेचे वाला रे, नहीं सुनाई हो रे बुद्धि बेचे वाला। बुद्धि ले बुद्धि। दुखिया रे दुखिया, ओ दुनू छोरा के बुला के लागत, ई दुनू बुद्धि बेची लाग बुला के। बुद्धि ले बुद्धि बुद्धि ले। ए बुद्धि वाला, ए ए यहाँ यहाँ, ए दुनू के यहाँ, दुनू दुनू के यहाँ। ए ए चल ना, दुनू ए छोड़ ना, हमरा के लाग महाराज ने, चल ए चल चल ए चल ना। नहीं नहीं नहीं, महारानी को महारानी चल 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 नहीं नहीं चल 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 महारानी बदल का दुनू के कोई नाम दे तो चुप ना। ए हला निकल हला निकल। महारानी की बदल कोई नाम दे तोरा सबके बाप कोई नाम दे तो चल चल चल। महारानी की बदल को कोई नाम हो तो खुश होते बहुत बात इनाम दे तो तब तब चल हाथ बुझ ना नहीं छोड़ हम सीधे हम सीधे बात सुन बात बुझ ना बात बुझ ना तो इनाम दे तो बहुत बात है महारानी जी। चल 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 नहीं चल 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 हम सीधे चल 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 आय मांगू आय मांगू आय मांगू चल चल जुटा चल जुटा चल चल महारानी महारानी के थोड़ा सा इनाम सब आराम से महारानी ला कहियो नहीं कर छी हला नहीं नहीं तो इनाम दो थोड़ा पकड़ के गला ला जा चल ना हमर काम है आराम से आराम से नहीं सुपर नहीं रुपया ला ला हमरा महारानी ले ले बात बोल ना। पत्रिका बेचने से 100 रुपया है हमरा हमरा सब जान बकरी महारानी बदल हुआ सब नहीं करो नाम दो 100 रुपए से नाम दो महारानी नाम दो बात बोल चल नहीं महारानी महारानी को लगे महारानी को लगे महारानी को लगे नहीं नाम दे दो कोई नाम दे दो महारानी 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 चल महारानी चल महारानी महारानी जी महारानी जी महारानी जी महारानी जी। हां ले या दोनों के ले लिए हम बोला आ जाओ मेरी चाहिए। अब की करते महारानी अब महारानी अब चक्कर में सब हट के बात है भाई हट के बात हट के बात कहलू तू सब डराइ छी कैला? महारानी हमरा हमरा सुन के केला बदल महारानी ओइला डर के डर लगे डर लगी। हम हम तो तोरा बोलेबे कइलो, तो तू एमे डराय के कोन बात है? नहीं, डराय के कोनो बात है? महारानी, अते दिन में कहियो नहीं बदलिए, आइ बदलिए तो नहीं डर लगता है। हम अइला बोलेले तोरा सबके कि तू सब कथी बेची छली है? तोरा चक्कर में नहीं कथी बेचे छलिए मलकाइन, ओहने हम सब तोरा हम कहै छलिए अपन काम। नहीं तो हम तोरा सबके सुनलो आवाज तब ना हम तोरा सबके बोलेले हो। नहीं महारानी, नहीं नहीं नहीं, कुछ ओनाहिते खेलै छलिए। खेलै छलिए। कथी ए, खेली? सच सच बात, सच सच बात। कथी खेली छलिए था? ओने बुद्धि बेचे वाला खेला खेलै छलिए। ए, झगड़ा नहीं बुद्धि कर। बेचे वाला? कथी बुद्धि बेचे छी? नहीं महारानी, कहै छी अहाँ सबके, सोच सोच कऽ अहाँ सबके नहीं कथू करब। अहाँ सबके डर किला लगै है? महारानी, वो बात बिसरि जाओ। देखो, महारानी छियै के मतलब कथी हम सबके मारबे करबै? महारानी, अहाँ सबके तऽ हम बोलै आइ दिन से नहीं करबै, माफ कर दू, आइ दिन से नहीं करबै। नहीं, हम कथू करब। देखो, अहाँके डर लगे है तऽ हम नहीं कथू करब। अहाँ कहू, अहाँ कथी बेचै छलियै? महारानी, हम सुन पत्रिका बेचै छलिए। पत्रिका नहीं छली बेचै, तऽ अहाँ सब दोसरे बात कहै छलियै। नहीं। देखो, आ नहीं कहब तऽ फेर हमरा पीट लहरि जायत। नहीं तऽ अहाँ सब कहि दू, कथी बेचै छलियै? ए, सच सच बात, सच सच बात। तोरा साला तोरा चक्कर में ए, झगड़ा नहीं कर, सच सच बात। ए, सच सच बात। महारानी, ओ हम सुन बुद्धि बेचे छलिए। तू सब बुद्धि बेचै छी? अरे मलकाइन, हम तऽ पहली बार सुनलियै तू सब बुद्धि बेचै छी। कोन कोन बुद्धि छी रखने? मलकाइन, चारि गो बुद्धि है हमरा, सुनल? चारि गो हाँ, बुद्धि लेकिन है? मलकाइन, हमर बुद्धि हाँ। काम बड करत, से बात हम कहै छी मैडम। तऽ तोरा सबके मालूम हो, हम एते राज्य चला रहल छी, एहि लऽ के महारानी छी, हमरा पीछा सब है, तऽ हमरा तऽ बुद्धि के जरूरी है कि नहीं? हाँ। हैं? से तऽ तऽ बुद्धि तऽ हमरा देबी तब ने हमहूँ जे ढोआ लेबै से देबो। मलकाइन, ढौआ के कथी बात करै छी? बुद्धि अहाँ लिअ, बल्कि लिख लू। लिख लो। हाँ हाँ। ए, डट ला तऽ दुखिया। रे, लिखा दही ना। कह, जल्दी जल्दी कह। तू ही लिखा दही ना। महारानी, एक नंबर बुद्धि लिखू। हाँ। कोरंते रे कोरंते। कोरंते रे कोरंते? हाँ हाँ। ई कोन बुद्धि? एक मतलब की? हाँ, मैं लिख लेलिए। हाँ हाँ, दू नंबर कहू। हाँ, दोसर बुद्धि हवे, गर्दन उठा के कथी तकै छै? गर्दन उठा के कथी तकै छै? हाँ। तीन नंबर बोल। तीन नंबर, तीन नंबर में लिखू, छबकल किया छै? छपकल किया छै? हाँ हाँ। छपकल किया छै? हाँ। अरे। महारानी। चौथा नंबर बोल ना। हाँ, चारिम नंबर के लिखू ना, बासो रे बासो। बासो रे बासो? हाँ। अरे, महारानी। ओहि सबके मतलब मालूम हो ना? महारानी, इहे चारिटा बुद्धि है हमरा, सुनल? हाँ। आब हमरा सुनल कुछो नहीं हाथे, हम कह दै छी मलका। अरे, तऽ इहे बुद्धि बेचै छलियै तो तोरा सबके मालूम हो कि ओतऽ हम राज्य चलबै छी, तऽ आब कोनो बुद्धि होतो ना हाँ। तऽ हमरे दिहे। होते। आइ के कै रुपया दियौ? होते महारानी। रुपया। नहीं, इहे मौका हो, कम से कम एगो बुद्धि पर 1000 मांग ना। रेसा, तो तू मांग के देखा ना, तब ने बुझबो। बुझता ना तो कहलिए, सब कुछ लिखलिए तू, अब कहबै हम, तू ही कही ना। अच्छा रुक मलकाइन, अब समय के हिसाब से मलकाइन, एगो बुद्धि के 1000 दऽ देतियै ना, तऽ हमरो सुन के गुजारा भऽ जेतै। एगो बुद्धि के 1000, यानी कि चार गो बुद्धि के 4000? हाँ मलकाइन, बेसी बुझाइया तऽ ओहू में कम कनि कम कर देबै तऽ कम नहीं। चलतै। तोरा सबके हम 1000 बेसी दऽ दू। दुखिया, जो तो पैसा लके आगे, तो 1000 बेसी लके आई है, 5000 रुपया लके आई है। कैला बदलियो, तोरा से था हौ? रे, सब बुझै छी सार, कोन दिमाग हमर घुमि गेल जे ओहि महारानीये के घर में पहुंच गेली चोरी करऽ। ई सब तोहर दिमाग से बनल रे। जे 2 रुपया कमाई छलिए पत्रिका बेच कऽ, सेहो तू हमरा छोड़बा रे, देबे। सब बात छोड़ ना। अब कौन? रे, पैसा कमाई के तो बहुते तरीका है, हाँ। लेकिन अगर आब की होतो, आब केना जान बचते, से बात सोचना। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो। भऽ जाइत समय रोका।